सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की। ई जे दृश्य अपने लोकनि देखलहुँ से सियाग गाम मिथिलासँ रामनगरी अयोध्याक लेल उड़ल पहिल फ्लाइटक अछि। असलमे अयोध्यामे रामललाक प्राण प्रतिष्ठासँ पहिने विमानन कंपनी स्पाइस जेट द्वारा घोषणा कयल गेल छलैक जे 1 फरवरीसँ मिथिलाक दरभंगा एयरपोर्टसँ सोझे रामनगरी अयोध्याक लेल हवाई सेवा शुरू कयल जेतै। से हवाई सेवा शुरू भऽ गेल अछि आ ई दृश्य दरभंगासँ अयोध्याक लेल उड़ल पहिल फ्लाइटक अछि, जाहिमे अपने लोकनि यात्री लोकनिक उत्साहक संग संग आस्थाक प्रकाष्ठा देख रहल है। जनतब दी जे फ्लाइट सप्ताहमे 4 दिन अर्थात मंगल, बृहस्पति, शनि आ रवि के उड़ान भरत। एहि हवाई सेवासँ एक दिस जतऽ मिथिलासँ अवध सोझे जुड़ि जायत तऽ ओतहि दोसर दिस मिथिला क्षेत्रक लोक सोझे अयोध्या पहुँचि कऽ रामललाक दर्शन कऽ सकता। अयोध्या जायवला स्पाइस जेटक फ्लाइट ई 90 सीटरक हैत आ एकर शुरुआती किराया 2999 टका अछि। हालांकि कोनो कोनो दिन एहिमे छूट सेहो देल जा रहल छै। सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की। एहि फ्लाइट सेवाक शुरुआत भऽ चुकल अछि। 1 फरवरी के ई फ्लाइट पहिल बेर दरभंगासँ अयोध्याक लेल उड़ान भरलक, जकर दृश्य अपने लोकनि अपन स्क्रीन पर देख रहल है। एहिमे यात्री लोकनिक उत्साह अपने लोकनि स्पष्ट देख रहल है। जनतब दी जे फ्लाइट सप्ताहमे 4 दिन अर्थात मंगल, बृहस्पति, शनि आ रवि के उड़ान भरत। एहि हवाई सेवासँ एक दिस जतऽ मिथिलासँ अवध सोझे जुड़ि जायत तऽ ओतहि दोसर दिस मिथिला क्षेत्रक लोक सोझे अयोध्या पहुँचि कऽ रामललाक दर्शन कऽ सकता। अयोध्या जायवला स्पाइस जेटक फ्लाइट ई 90 सीटरक हैत आ एकर शुरुआती किराया 2999 टका अछि। हालांकि कोनो कोनो दिन एहिमे छूट सेहो देल जा रहल छै।